मिथिला क्षेत्रीय ग्रामीण बैंक के बिहार क्षेत्रीय ग्रामीण बैंक केलखिन। तहिना मिथिला पेंटिंग के मधुबनी पेंटिंग कऽ देलखिन। सिक्की कला के अहाँ में बिहार घुसा देलखिन, शाही लीची में बिहार घुसा देलखिन। तऽ ई मगधी कुमार से हमरा अहाँके सतर्क रहऽ पड़त और अपन पहचान बचाबऽ लेल मिथिला राज्य के लड़ाई लड़ऽ पड़त। मिथिला राज्य के जखन हमसब बात करै छी तऽ मैथिल सब पूछै छथि कि मिथिला राज्य किया चाही। तऽ पहिला बात छै कि ई अस्तित्व के लड़ाई छै, ई पहचान के लड़ाई छै। केना पहचान के लड़ाई छै? तऽ पटना में बैसल जे अखन मगध कुमार जे हमर अहाँके मुख्यमंत्री है, ओ व्यक्ति मिथिला के नाम सुनि कऽ ओ जरै छै। एकर प्रमाण के साथ हम कहि सकै छी, ओ व्यक्ति मिथिला के पहचान मिटाबऽ लए तरह तरह के प्रयास केलक। पहिला प्रयास मिथिला क्षेत्रीय ग्रामीण बैंक रहै। बहुत लोग नाम सुनने हेबै कि एतऽ जे ग्रामीण बैंक रहै ओकर नाम रहै मिथिला क्षेत्रीय ग्रामीण बैंक। लेकिन ई मगध कुमार के मिथिला नाम से नफरत छै, मिथिला शब्द से नफरत छै और मिथिला क्षेत्रीय ग्रामीण बैंक के नाम बदलि कऽ ई उत्तर बिहार क्षेत्रीय ग्रामीण बैंक कऽ देलकै। आ कतौ ने कतौ हमर अहाँके जे मिथिला के पहचान छलैया, मिथिला जे मानचित्र में छलैया, ओकरा हटाबऽ के प्रयास केलकै। एकर बाद दोसर एग्जाम्पल लै छी, सब गोटा के मिथिला पेंटिंग के नाम सुनने हेबै। अरे मिथिला पेंटिंग के काज मधुबनी में होइ छै, दरभंगा में होइ छै, सहरसा में होइ छै, पूर्णिया में होइ छै, जनकपुर तक में होइ छै। दू देश तक ई मिथिला पेंटिंग फैलल छै, देश विदेश तक ई मिथिला पेंटिंग फैलल छै। जापान में भी मिथिला पेंटिंग के नाम से म्यूजियम छै। लेकिन ई मगध कुमार के मिथिला पेंटिंग के प्रचार होइत रहै और मिथिला पेंटिंग में चूंकि मिथिला शब्द लागल रहै और मिथिला के प्रचार प्रसार होइत रहै, इहो ई मगध कुमार के पसंद नहीं एलै। आ एतेक घृणित प्रयास ई केलक नीतीश बा अहाँ के कि मिथिला पेंटिंग के जीआई टैग मधुबनी पेंटिंग के नाम से लेल गेलै। यो मधुबनी से ककरो ऐतराज नहीं छै, मधुबनी तो दिल है हमर सबके, लेकिन मिथिला शब्द हटाबऽ के अहाँके कोन जरूरी छलै? देखियौ, भागलपुर में एगो आर्ट छै, ओ आर्ट के नाम छै मंजूषा आर्ट। ओहो मिथिले पेंटिंग के तर्ज पर ओ कला छै। मंजूषा आर्ट के सेहो अहाँके जीआई टैग लेल गेलै, लेकिन ओ जीआई टैग मंजूषा आर्ट के नाम से लेल गेलै, भागलपुर आर्ट के नाम से नहि लेल गेलै। जहिना मिथिला पेंटिंग के जीआई टैग मधुबनी पेंटिंग के नाम से लेल गेलै, तहिना मंजूषा आर्ट के जीआई टैग भागलपुर आर्ट के नाम से नहि लेल गेलै। ओ मंजूषा आर्ट कोनो दू देश में नहि फैलल छै, ओ सिर्फ और सिर्फ भागलपुर में फैलल छै, लेकिन ओकर जीआई टैग मंजूषा कला के नाम से लेल गेलै। लेकिन मिथिला पेंटिंग के जीआई टैग अहाँके लेल गेलै कथी के नाम से? मधुबनी पेंटिंग के नाम से, ताकि मिथिला शब्द हटि जाय। जे मिथिला शब्द छै, जे मिथिला के कारण अहाँके भविष्य में मिथिला राज्य बनऽ के संभावना छै, ओकरा मालूम छै कि मिथिला के लोग आइ निकालि जगथिन और अपन अधिकार लेबऽ लए पटना जेता, दिल्ली जेता, तऽ मिथिला शब्द के खत्म करऽ के साजिश कऽ रहल छै। मिथिला मखाना के बारे में अहाँ सबके मालूम हैत कि बिहार मिथिला मखाना, जे मखान हमर सबके शान अछि, मखान मिथिला में होइए, ओकर जीआई टैग ई कुकर्मी कुमार अहाँके बिहार मखाना के नाम से लेबऽ जा रहल छल, लेकिन विरोध केलियै और ओकरा नाम मिथिला मखाना हमसब रखवा देलियै। एते तक नहि, सिक्की कला एगो छै जे अहाँके मिथिला में होइ छै, ओकरो जीआई टैग में लगा देने छै बिहार के नाम। मुजफ्फरपुर के शाही लीची, ओकर जीआई टैग लेल गेलै, ओहूमे लागल छै अहाँके बिहार के नाम। लेकिन मगधी पान के जखन अहाँके ई नीतीश कुमार जी जीआई टैग लेलखिन, तऽ मगधी पान के जीआई टैग नालंदा पान के नाम से नहि लेलखिन, गया पान के नाम से नहि लेलखिन, मगधी पान के जीआई टैग लेलखिन अहाँके मगधी पान के नाम से। सिर्फ और सिर्फ हिनका नफरत मिथिला से छै। जै शब्द में मिथिला लागल रहै छै, तेक नफरत छी व्यक्ति के भरल अंदर में कि जै शब्द में मिथिला लागल रहै छै ओ शब्द से मिथिला हटा दै छथिन। मिथिला क्षेत्रीय ग्रामीण बैंक के बिहार क्षेत्रीय ग्रामीण बैंक केलखिन, तहिना मिथिला पेंटिंग के मधुबनी पेंटिंग कऽ देलखिन, सिक्की कला के अहाँ में बिहार घुसा देलखिन, शाही लीची में बिहार घुसा देलखिन। तऽ ई मगधी कुमार से हमरा अहाँके सतर्क रहऽ पड़त और अपन पहचान बचाबऽ लेल मिथिला राज्य के लड़ाई लड़ऽ पड़त, मिथिला लेल लड़ाई लड़ऽ पड़त। जय मिथिला, जय मैथिली।